आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, दुल्हा बनि कऽ एलनि जता श्री राम सखिया, दुल्हा बनि कऽ एलनि जता श्री राम सखिया। तऽ दर्शक बन्धु, एहि तरहके गीत मैथिलीमे सुनैके लिए जे छै अहाँ सब हमरा दरभंगिया भौजी ब्लॉगके जे छै जल्दी जल्दी सब्सक्राइब करू। न्यू चैनल छै हमर, एहिपर जे छै हर दिन हमर नीक नीक गीत सुनैके मिलत, ओ भी मैथिलीमे। गाँव घरके शादी विवाह, मुण्डन, घर गोसाइके गीत, शिव चर्चाके गीत, सबटा गीत, साथमे हमर घर आङ्गनके ब्लॉग, जतऽ जायब ओतऽके ब्लॉग, कॉमेडी वीडियो, सबटा एहि चैनलपर देखैके मिलत। तऽ अहाँ सब सपोर्ट करू, कियाकि बीना श्री ब्लॉग जे छै किछु कारणसँ हमर ओ चैनल जे छै यूट्यूबके तरफसँ जे छै हटि गेल यऽ। ताहि दुआरे अहाँ सब हमर न्यू चैनल जे छै दरभंगिया भौजीके सपोर्ट करू आओर जल्दी जल्दी जे छै 1000 सब्सक्राइबर आओर 4000 घंटा अहाँ सब पुराउ आओर हमरा सपोर्ट करू, एक गरीबके भी आगे बढ़ाउ। प्लीज प्लीज जाउ आओर जल्दी जल्दी न्यू चैनलके सब्सक्राइब करू। दूसरा छै सिमरन ऑफिशियल, ओहो सब अगर नहि जानै छी अहाँ सब तऽ ओहो पर जाउ, ओहो पर ब्लॉग गाना देखैके मिलत। तऽ दरभंगिया भौजीके तऽ अहाँ सब पहचानते छी, कॉमेडी वीडियो चुनेलाल झुनेलाल जीके साथ देखै छी। तऽ जाउ आओर जल्दी जल्दी सपोर्ट करू। हमर गाना जे छै पूरा पूरा देखैके मिलत आओर सीखैके मिलत नीक।